निकल ले पकड़ पकड़ झोरा बोरा निकल हमरा घर से कर की कर लुठबी कहीं 20 बेर तोरा जब कहलियो कि हमरा घर से तू चल जो तो किया था छी के किया छी तू कतऽ जाइए जतऽ मन हेतऽ ततऽ चल जो हम तोरा पसंद नहीं करै छियो अहाँ पसंद करू आ नहीं करू हमर माय बाप डोली उठा के अपना घर से आके घर में दऽ गेलै तऽ हम अहाँके घर में मरबै या जीबै लेकिन अहाँ हाँ तऽ तऽ हम तोरा अर्थी उठा देबो तू चाहे छी कि अर्थी यहाँ से जाए तऽ बढ़िया से तोरा खत्म नहीं कर देबो हाँ, उठा प्यार दिअ। से तोरा कहै छियो चल जो से तऽ हम चल जो नहीं जायब अहाँ हाथे मर जेनाइ पसंद करब लेकिन हम लैहर में रहने पसंद नहीं करब। आ, बाप रे बाप रे बाप रे बाप रे मरे ला तैयार रहो, मरे ला तैयार रहो, मरे ला तैयार रहो। सारा संग कहीं के कर की भी कर ले एते मार मारे छै तैयो तोरा आदत छूटै हो हैं 20 बार तोरा कहले तू हमरा नहीं पसंद छै रे हमरा पसंद छै कठवा कथी भऽ रहल घरमे कथी भऽ रहल है रे जे सब दिन होय है से भऽ रहल है आर कथी हेतै किया मारले कन्या के रे मारबे किया आय आ ई झोरा वाला कंतु बेला रहल छी भगा रहल छै जेतै ओकरा नहिरा जेतै आय नहिरा जेतै और कतऽ जेतै कतौ नहि जेतै से कतौ नहि जेतै आय रे 10 लाख रुपया दे बाप दहेज ले कथी ले रे घर से बेला तू बेला लेल हा तू थूक लगा के गिनला 10 लाख रुपया हम नहीं हम जकरा से प्यार मोहब्बत करै छलै जे लड़की हमरा पसंद छलै तकरा से तू हमरा बियाह शादी नहीं करेला आ ई करके भी कर उठी बड़का नाक में भोर वाली से तू हमरा बियाह करा देला गर्दन में ढोल तू हमरा बांध देला रे केहनो हो त धर्म पत्नी तोर भेलो ए पत्नी धर्म भेलो पत्नी। तोहार हम एकरा पत्नी नहीं मानै छी हम एकर कहियो पति नहीं भऽ सकै छी ये शर्मा रे कहीं केस कल के बाप त तीन छोर के भीतर में तू चल जेबा हम हमहू डराइ चल नहि छियै आज जेल होई कल बेल होई परसू से उहे खेल होई हाँ, हाँ, अगर एकरा छोड़े खेल के लेल होई। हम 2 महीना जेलो में रह जेबै ने तऽ कोई दिक्कत नहीं लेकिन जे हमरा पसंद छलै तकरे से हम बियाह करबै देखियौ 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 उड़ना के ही? एकर मन कथी जे छै से हम प्यार करै छै ओकरा से बियाह भऽ जाय तऽ वएह ठीक रही हाँ उ आँय? हमरा उ हमर दिल के बात बुझती के हम ओकर दिल के बात बुझती के आ दुनू गोटा के जोड़ी मैच खाइ छै लेकिन एकरा एकरा साथे कनिको जोड़ी मैच खाइ है जेना बुझा गेहूं में मरुआ फेटा गेलै मैच कर दो हम जेना कहबी तेना होतै आदमी के जेना आँय? करबै तेना बाबूजी अगर दूसरे बियाह करते तऽ करऽ देथिन लेकिन हम एहि घर से तऽ कतौ नहि जा सकै छी एहन बात कहै छी हम एहि कनिया। घर में रहबै मर अहाँके जेबै तऽ बाप एहि के हम घर में। वचन देने छी आँय से अहाँ केना जाय देब तऽ से तऽ बचन देन छै तऽ तू रख है ना हम नहि रखबा आ नहि तऽ अगर ई घर से नहि निकलत तऽ हम एक दिन घर से निकलि जेबा तले तऽ तब केकरा आ जो धोखा ना होतै? उड़े जो ना रे उड़े जो हाँ, तऽ की करबै तऽ उड़े जो की ना करबै ना कतौ ना कहीं के रे आँय आ तऽ बाप के बात नहीं मानते ई से समाज के बात नहीं मानते अपना पसंद से बियाह करबे कथी बाप के बात हाँ, मानी एते पर- बाप भऽ के तू बेटा के बात मानल ह जै समय में बियाह तू लगबे तरह हम कहलियै ने हम एकरा से नहीं करबी हमरा नहीं पसंद केकरा है से कहती ओहि लड़की से हाँ। आँय जेकर जात के कोनो था पता नहीं छलै कोन जाति के छलै से ओ जाति पाति नहीं देखल जाए प्यार मोहब्बत में लड़की के कोनो जाति नहीं है जे लड़का के घर में जाबे न ओकर उहे जाति भऽ जाए है से केना होतै से केना होतै रे दोसर जाति के लड़की आके हमर घर के गोसाई छुअता के रे हमर गोसाई पूजता का हाँ तो ठीक है तो ई पूजे हकार के भी तो नीक लगे ना देवी देवता खुश रहे ना लेकिन हम ने खुश छी एकरा से देख भाई हम नहीं चाहे छी घर में डोमा डिग्री होय जे घर वाली का क के आनि देलियै ओकरा तू सेवा करही ए, ओकर संगे तू रह कहे में है सेवा करै छी देखू आ घर में कल पैदा नहीं कर अरे चिकन के तऽ फेर? सब चिकन बना लै छै लेकिन खराब के जे चिकन बनबै छै वही इंसान होइ छै रंगे ने हमर खराब छै हम अहाँके कथीके दिक्कत करै छी हर चीज लए अहाँके हम 24 घंटा हाजिर रहै छी आ तैयो अहाँ हमरासँ नफरत करै छी अहाँ जे कहबै हम सेहे करब अहाँसँ हम फालतू कखनो नहि चलब लेकिन एना नहि करू अहाँ केतबो तू कुछ करबिही ने तऽ हम तोरा नहि एक्सेप्ट कऽ सकै छियौ बुझলি ने कियाकि हमरा मन में और दिल में आ दिमाग में उ छोड़ चलि रहल छै जेकरा हम चाहै छलियै रे जेकरा से ओकर प्यार हम दिल करै छलियै पिघले वाला नहीं है कनिया ओकरा फेरी में किया पड़ल छी सही बात तू कहै छै आँय? हमर पत्थर के दिल है अहाँ जाओ थाना में एफ I R लिखवाओ ए तऽ हम हम डराइ बात जेबै छियै। थाना तऽ जेबै हम हाँ तऽ जा रे तऽ सरवा तू रहबी जेल में हमहूँ रहबै हाँ जा तू रुपया लेने छह तू जाओ रह जेल जाओ में जाओ थाना में सरवा कहीं के दिल दिमाग में छौरी घुसल है नहीं बाबू अखन तऽ हम एहन कोनो कदम नहिए उठेबै लेकिन जाहि दिन अगर हमरा बुझा जेतै जे हमर घरवला बनि कऽ नहि रहलै तऽ कहावतमे कहै छै ने ने खयबो ने खा देबो आ खिचड़ी कऽ देबो बस हाँ इएह। तो यहाँ रहबही तब ना तू जो यहाँ से नहीं राजा को पर जो अतः पर जाके तू करी जे करे जे करे के खिचड़ी बने चाहे भाई भात दाल चोखा बने है आ चाहे गोलहत्ती बने है चाहे खीर बने ओतऽ पर जाके करू घर में घी करू घर में एतऽ रहबै हम किया जेबै त रह त लात जूता खइया दिन त मार खइया पर पड़ रही है रह पड़ल तोर दिन मन सोचै छल काका कहाँ गेल छलखिन आब निर्गुण गावे के टाइम में फिल्मी गाना गावे नहि लगलखिन निर्गुणे छै हाँ की हाल चाल हमर हाल चाल तऽ ठीक है गाँव घरके हाल चाल हमरा नहि नीक लगैया की भेलैया? कहलियै कि गाँवमे से जो अबै छलियै तऽ देखलियै मंगला बौआके अङ्गनामे झगड़ा होइत मारतू ने रोड़ा काका नहि छनि ओकरे बेटा पुतोहुमे आँय हम तऽ कहै छियै जे ओकरा दोसरे छौड़ी पसन्द रहै तऽ किया बियाह शादी केलकै आँय दोसरके बेटीके जला कऽ गंजन करै छै ओना मारै छै पीटै छै है कनिया। से नीक करै छै आँय? चाह पियै लए चौक पर गेल छलियै हँ हँ मंगला मंगला छौड़ी छौड़ी होइ छलैया हँ तऽ हम हड़बड़ायल छलियै दोकानदारके चाय पिलियै पाइ देलियै आ चलि एलियै की भेलैया से वएह नहि कहै छै मंगला ने दोसरा छौड़ी से फंसल छलै दोसरा छौड़ी सँ? हँ आ कहै छलै ओकरे से बियाह कराबी बुढ़बा जे है लोभित से बेटा कहलकै ओकरा से बियाह करम तऽ दान दहेज नहि दे दोसरा कन्या से बियाह कऽ कऽ लिअ ले आ ताहि पर मंगला ओकरा देखै नहि छै अपना घरवाली के नहि देखै चाहै छै हँ कहै छै हम जॉब करबै तऽ ओही रुको लड़की रुको से बियाह रुको करबै तऽ मंगला दोसर छौड़ी संगे प्रेम करै छलैया हँ आ बाप दोसर ठाम बियाह कऽ देलकै ढौआ दुआरे नहि गेलखिन बरियाती मे जेतै से तऽ तऽ दही गेल छलियै बड़ा मानदान केलकै आ से देखथिन मौगी आब आब की भेलै से मौगी कहै छै हम नहि रखबै हमरा नहि है पसन्द नकफलकी छियै तऽ करिकिया छै तऽ नहि नीक छै हमे तऽ सुन्दर छलियै आब एहन हमरा नकफलकी से बियाह कऽ देलक से अरे कोइ ई कतौ भेलैया हैं? आब उहे तऽ ने जे कहब। नसीब मे लिखल छलै सएह ने होतै। आ अगर मानि कऽ चल नहि राखतै तऽ गामके व्यवस्था खराब हेतै ने केना नहि खराब होतै ओ छौड़ा जकरा चाहै छै ओकरा जे उठा कऽ आनि लेतै तहिना तऽ गामके सब छौड़ा करतै नहियो पसन्द रहतै या पसन्दो रहतै बियाहके बाद जे छै से कोनो लड़कीके देखतै ककरो सङ्गे ओकरा जे छै से आ दिलसँ दिल मिल जेतै कहतै एकरा नहि रखबै हम ओकरे रखबै एना एनाहिते तऽ करतै। सब छौड़ा आ करऽ लगतै। बजतै तऽ कहतै फन्ना करको तऽ ओकरामे नहि बजलै तऽ हमरामे बजबे एना कहतै बजा देतै कोइ गाँवके लोक आँय एनामे तऽ पूरा गाँव खराब भऽ जेतै कि नहि देख हमरा अखन तो कहल हँ हमरा एते बात फरिछा कऽ नहि बुझल छल तऽ हम जाइ छी हमरा यदि भेटतै ने ढोरबा तऽ ओकरा हम कहबै हँ, या कहथिन। मंगले भेटतै तऽ तकरे समझा केना कऽ नहि कहतै गाँव घरके ओ नियम कानून ए, तोड़ि देतै दोसर केना एतै आँय? आब तऽ जे लिखल छलो आ कोन बाप नहि चाहै छै कि हम ढौआ ली सब बाप चाहै छै बुझलक ना ठीक छै बापो के नहि बुझे के चाही ठीक ठीक है हम ठीक जाइ छै जा छियै जा ए मंगल की मनसुखा की हाल समाचार हमर तऽ ठीक है अपन सुनाउ अपनो ठीक है कन ई आयो। बात है एकदम डिश डाइट में रहै छै एकदम जूता हम मोजा तऽ लगा के। हमेशा एनाहिते रहबे करै छियै घरमे है ना घरमे रहली तोरा बाहर रहली तोरा एनाहिते रह सही बात रहे के चाही हँ खाली ई सब छोड़ू अरे कथी ला घर वाले सताबै छै कथी ला मारे पीटे छियै हैं की बेजार बिगाड़ लगे बेचारी हैं घर एक तऽ वाली? हँ अरे कोन घरवाली केकर घरवाली हम ओकरा घरवाली मानै छियै आँय ओ नौकरानी है घर के नौकरानी ओ सिर्फ नौकर बनि के यहाँ नौकर बनि के रहते घरवाली तऽ हमर ओ छल बेचारी जकरा से हम प्यार मोहब्बत करै छली दिल से ओकरा चाहै छली आँय आ तकरा से हमर बाप हमरा बियाह शादी नहि केलक आ केकरा कर करकी भी कर रोटी भी नाक में जहिया बड़का चाहै घरवाली से बियाह छलियै करा देलक तहिया अब तऽ नहि ने है अब जेकर हाथ अहाँ धेलियै हन ओकर साथ नहि निभेबै जोर जबरदस्ती हाथ हमरा थमेलकै हमरा बाबू 10 लाख रुपया के कारण ई नक फलकी करकी नक भेमी से हमरा बियाह करा जे देलक किस्मत में लिखल तऽ जे भेट गेल आब की चाहबै हैं कि दोबारा हमरा विवाह हुए ओहि लड़की से हम तऽ ओकरे से बियाह करबै एकरा हम नहि रखबै ई हेहर थेथर केते मारै छै पीटै छै कहै छै घर से बाहर निकल जाला तऽ निकले नहीं है केना निकलते हैं वो औरो लड़की के तरह नहीं है कि 10 को बियाह करने घुरू हाँ तऽ कथी अरे करतै कुलीन घर के बेटी छै हाँ? तऽ घर- संस्कारी घर के बेटी छै तऽ घर में रहते तऽ ओकरा हम दर्जा देबै पत्नी के तब ने घर में रहते ओनाहि तऽ ओकरा दर्जा देबे नहि करबै पुछबे नहि करबै तऽ ओ रहि के की करतै मंगल ओनाहि तऽ भाई। घुट घुट के मरे से नीक रहतै कि घर द्वार छोड़ि के हमरा चलि जाय मंगल भाई देखू ई सब ठीक नहीं छै है ना अहाँ एना करै छी अहूँके देख लेबै छौड़ा मोड़ा गाँव में सीख लेतै तऽ सीखो ने हम ककरो मना थोड़ी केने छियै आँय हमर लाइफ है हमरा केना जिए के है नहि जिए के जो हमरा पता है तोहर लाइफ तो अपना मर्जी से जिए छी ने तेना तऽ हमर लाइफ अपना मर्जी से हम जीबै हम की करबै नहि करबै ओ हमर घरके मैटर छै ओ हम जानै छियै हम ई मौगीके नहि रखबै करिकबी करलोटी के नक भेमीके हम बढ़िआँ लड़की जे है जकरासँ हम प्यार मोहब्बत करै छै तकरासँ हम बियाह शादी फिर करबै अपने अहाँके घरमे रखबै अहाँके पता नहीं है महिला सशक्तिकरण बहुत टाइट छै अगर महिला डिपार्टमेंट एक बार चल के जाके केस कऽ देलक ना तऽ जिंदगी खराब भऽ जायत ओकरा लिए हम 6 महीना जेलो काटे ला तैयार छियै जेल अगर काटि देबै एकरा से हमरा छुट्टा छुट्टा भऽ जेतै तऽ हम जेलो काटे ला तैयार छियै लेकिन जब बियाह करबै तऽ ओकरे से जकरा से हम प्यार मोहब्बत करै छियै कहलकै जे ओ ओ घंटी भाई कतऽ झटकल जा रहल छ जाइ छलहुँ चौक पर कनि चाय पिए लए कथी जब सौंसे तऽ थूथू होइ छै लोक सब थूक फेकता आँय थूके चटैला जब की कहै छी हमरा की कहै छी हम कपार फोड़ि कऽ मरि जाउ मरि जाउ कपार फोड़ि कऽ आँय जे नहि करबै हमर बेटा। हमरा तोहर गलती नहि छ, तोहर नहि छ। अब आइ काल्हिके धिया पुताके नहि बुझि जा सारा बात, जो जकरे संगे बियाह करबै तकरे संगे कर। अरे हमरा तोरा जिंदगीके कोन ठीक? आइ छी आ काल्हि टपकि जायब, जिंदगी तऽ ओकरे संगे बितेतै। आ रुपैआके चक्करमे जे छै जकरा पसन्द करै छलै तकरा संगे बियाह नहि केलहक, आँय, आ दोसर संगे रुपैआके चक्करमे बियाह कऽ कऽ लऽ अयलक तऽ झंझट तऽ हेबे करतह। यौ भाइ यौ, अदर जातिमे केना बियाह शादी कऽ देतियै का? आँय, लड़की छलै दोसर जातिके आ तकरा जिद केने छलै कि जे बाबू हमरा एकर से बियाह करा दऽ। आँय, आ से एकरा छोड़बा कऽ हम अपना पसंद लड़की करवा देलियै आ तकरा घरमे नहि ओ रखै भाइ। आ घर से निकालै। ओ भाइ, आब से सब बात नहि रहलै, आब धिया पुता अपना बसमे नहि रहलै ककरो। बुझहक जब धिया पुता अपना बसमे भऽ जा तऽ बुझहक ओहि जमानामे जे छै ने, हँ, पिछला जन्ममे कोनो नीक काज केने छलहुँ। आइ काल्हि के युग में तऽ बुझियौ गार्जियन कोनो वैल्यूए नहि रहलै। की सोचलहक? बेटा रहै छै बेटी अपना मन से चलि रहलै की हँ। सोचलहक? की करबै हम? कहलियै कनिया के जाके केस करू, अहाँ एफ I R करू न केस कर घरवाला पर। हाँ, केस कर दहक। कियाकि बुझलहक? 10 लाख रुपया ओकरा बाप से दहेज लेने छियै हम, आ जकरा बेटी के नहि रखतै तऽ ओ बेटी की करतै? अरे आँय, केसे ने करतै? सुनऽ ने, आ ई व्यवस्था यदि भऽ जेतै तऽ गामके सब छौड़ा सब की करतै? बियाह कऽ कऽ लऽ एतै, ककरो सङ्गे दिल लागि जेतै, हँ, आ कहतै एकरा हटाबऽ ओकरा लाबऽ, एकरा हटाबऽ ओकरा लाबऽ, तऽ गामके व्यवस्था खराब हेतै। उएह ने कहली, धीरे धीरे समाज खराब भऽ जेतै ने यौ। आँय, देखले देखै आ सिखले सीखै है। हमरा भेटतै तऽ हम समझेबै, नहि मानतै, हँ, तऽ एकटा एक्ट होइ छै डोरी एक्ट, हँ, हाँ। दहेज प्रताड़ना, ताहिमे केस कऽ दिहक। जहाँ ने पुलिस एतै सरबाके 4 डंटा मारतै ने, सबटा प्यारके बोखार उतरि जेतै। जिंदगी भर जेल में जे सड़ते रह जेतै का। ठीक छै, जा जा। हमरा ओते क्षमता है जे ओकरा छोड़ेबै हम? आँय, रहतै कहै जेलमे। छियै बात नहि समझै है, की कहै? अपने जेल जेतै ने सब समझ जेतै। अच्छा ठीक है, मिलत तखन समझा देबै।